नमस्कार, प्रणाम, गुड मॉर्निंग श्रोता बंधु, केहन छी अहाँ सब? अहाँ सबके आइ फेर हम मिलायब अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा, मंगला, ललमुनिया सब कलाकार सबसँ बात करेलाके बाद अहाँ सबके केहन लगैए वीडियो, ओकरो जवाब अहाँ कमेंटमे देब। हम जनै छी कि अहाँ सबके दिलमे ढेर सारा सवाल रहैए कि हम जे कलाकारके वीडियो देखै छी, जे कॉमेडी देखै छी, हुनकर असलियत जिन्दगीमे की की केना केना ओ सब रहै छथि, केना जीबै छथि, ओहो सबके ब्लॉगिंग वीडियो सब देखायब। श्रोता बंधु, बस प्यार आशीर्वाद अहाँ सब एहिना दैत रहियौ आओर कलाकार सबके वीडियो देखैत रहियौ, ताकि हिनका सबके पता लगै कि हमर वीडियो मतलब ई सब पसन्द करै छै, तऽ हौसला बुलंद रहतै। कलाकारके हौसला जते बुलंद रहतै ओते नीक नीक वीडियो बनेता। तऽ चलू आब मिलाबऽ जा रहल छी अहाँ सबके अपन चिर परिचित कलाकार ढोरबा जी आओर मंगला जी सब। देख लियौ, शूटिंग के तैयारी मे छथि, अखन वेशभूषा बनेने छथि। बहुते आदमी कहै छै ढोरबा बूढ़ भऽ गेलै, लेकिन एहन कोनो बात नहि छै। देखियौ, जुआने छथि अखन। अखने हम जुआने छी। देखियौ कते केस हमर हरियर है, बुझली कि नहि? उमरो जे है ज्यादा नहि, 18-20 होइत होते। बुझियौ। बुझली? देख लियौ, केस मुँह सबटा अखन ओहिना छथि। की ओहिना छियै ने? ओहिना छियै यौ। केकरो कहने नहि ने छियै अखन? केकरो नहि। टाइम देने छियै ने? हँ, टाइम देने छियै। टाइम देने छियै, देख गुड लियौ। मॉर्निंग श्रोता बंधु, अहाँ सबके शुभ प्रभात, शुभ भोरबा के प्रभात। तरफ से नमस्कार। देख लियौ, मंगला जी से बात करू। नमस्कार दर्शक लोगन, केहन छी अहाँ सब? हम सब अभी शूटिंग पर छी, शूटिंग कऽ रहल छी। अभी तैयारो नहि भेलियै, आब तैयार हम सब होबै तब अहाँ सबके लेल नीक नीक नया नया मैथिली कॉमेडी बनायब। देख लियौ। तब आइ ओझका जे वीडियो बनऽ जा रहल यऽ, ओ कोन वीडियो छै? अभी बहु बिना केकरो नहि बनतो। हाँ हाँ, कहा गए जादो जी संतो, कह गए जादो जी संतो, बहु बिना केकरो न बनतो, बहु बिना केकरो न बनतो। बाप रे बाप, बहुत करकरगल मैटर छै यौ। बहु बिना केकरो नहि बनतो। अहाँ सबके बियाह भऽ चुकल अइ? हमरा सबके? हाँ। हाँ यौ सरकार, हम तऽ धरफड़ा कऽ कऽ लेलियै 2012 मे, आ दू गो धिया पुता भऽ गेलै। बुझलियै? यानी अहूँ सबके नहि बनल बहु बिना ना? नहि बनलै ने। बुझियौ, दुनू गोटे छी बियाहल। कनी के रुसि रहै है बुझली, तऽ भरि राति जे कछुर कटैत रहली अकेले ओछाइन पर, लेकिन हमरा बेचारी जे है घुरो के नहि रातिमे तकै है। फेर अपने हारि दारि कऽ टोकली, की हाल समाचार है? की करबै, बहु बिना केकरो नहि बनतै। नहि बनतो। मंगला जी, अहाँ नहि कहलियै जे अहाँके बियाह दान भेल कि नहि भेल? हँ, हमरो बियाह दान भेल है। बहुत गोटे के रहै छनि मन में कि बियाह शादी भेल छै हिनका सबके कि नहि छै, कि कुमारि छथिन कि घटक ना सबके भेट शादी गेल। बियाह हमर भेल है, 2016 में हमर बियाह भेल। तीन गो धिया पुता है। एगो के 12 में, एगो के 16। 16 में। दुनू कुमारि जी के बियाह भऽ गेल छै, आब ई सब कुमारि नहि रहल कि नहि यौ? हम सब आब सुहागिन भऽ गेलियै। देखियौ देखियौ, खट दिना पर्दा बंद कऽ लेलकै है, देख लियौ। एके बारी किया खोलियै? हेलो ये मुनिया जी, कनी बात कऽ लियौ श्रोता बंधु सँ, कनी गेट खोल लियौ। नहि, बुझलहुँ? अखनी ई बेचारी देख लिअ, बेचारी खोललखुन गेट। हँ, नमस्कार। वाह। गुड मॉर्निंग। अरे वाह। अहाँ सब केना छियै? बताउ ने। हम तऽ देखै छियै जे नाइट के ड्रेस सुबह तक पेन्हने छियै। यानी तऽ ताहि एखन ई दुआरे तैयार अहाँ भऽ रहल छै, तखन शूटिंग के मे जेता ई। ओहि लऽ कऽ अपन मेकअप टेकअप केलथि हन, आब ई कॉस्ट्यूम पहिरता आओर जेता शूटिंग लोकेशन पर। आइ आइ अहाँ कोन कैरेक्टर मे छियै, कोन चीज के शूटिंग कऽ रहल छियै? हम जे छै दुल्हा से रूठि कऽ हम नैहरा मे छियै, आ हमर दुल्हा जे छै से हमरा बिना एकदम कोहारि काटि रहल छै। बाप रे बाप, के छथुन अहाँके दुल्हा? हमर दुल्हा छथिन मंगला जी। आ हम के छियै ये? आ ढोरबा जी हमर ससुर भेलखिन। माय के माय, पर्दो नहीं केने है कल। है भोगता नहीं है। भाई मुंह भोग तारू, बगल में ससुर से बैठल। हम जे छै से तानि लै छियै ने। ओ, आ सुनू ने, एक बेर ससुर के तहे तहे लहे लहे दिल से हाँ, शुक्रिया शुक्रिया अदा अदा कऽ दियौ। ससुर जी, गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग, गुड आ मॉर्निंग। भरि राति जे अहाँके कोज पकड़ने हैत तऽ सुनथिन बाबूजी। हाँ हाँ। कनि मुँह धो के एलखिन तऽ चाय लऽ कऽ हम आबै छियनि लहे लहे दिलसँ, तहे तहे दिलसँ, तऽ शुक्रिया अदा करै छियनि तऽ चाय पी लेथिन, मुँह बा कऽ रख। शुक्रिया यादा यादा ससुर जी। देखो दियो कैसा माथा फूटि गेल। आइ ई कोन चाय पियलक अहाँके यौ? वएह ने कहली। ई कहलकै मुँह खोलि कऽ राखथिन आ 3 बेर पैर पटकि देलकै। ई कोन चाय भेलै? वएह तऽ ई बात दोसर भऽ गेलै। ई हकार दऽ कऽ आ जे हकार दऽ कऽ मुँह झरका झरका देलक। तऽ श्रोता बंधु देखलहुँ, अहाँ सबके मिलेलहुँ हम अहाँके अपन चहिता कलाकार ढोरबा मंगला ललमुनिया सब। चलै छी आब शूटिंग लोकेशन पर, शूटिंगके तैयारीमे छी। तऽ फेर जखने समय मिलत फेर हम कोनो नया वीडियो नया चीज लऽ कऽ अहाँ सबके बीच पेश करब। तब तक जायके आज्ञा देल जाय। जय मिथिला, जय मैथिली।